हम श्यामा झा अपने सबके मिथिला संस्कार चैनल पर स्वागत करै छी, सादर प्रणाम करै छी। यौ महा अमीर केना होइ छै, गरीब केना होइ छै, से एहि कथामे सुनायब, आ गौरी चोरनी आ गौरी छिनारि सेहो सुनायब एहि कथामे। अपने सब 10म दिन के ई 4म कथा हम सुना रहल छी। सुनू, महादेव आ गौरी एक दिन बैसल रहलखिन। महादेव गौरी कहलखिन, हे महादेव, से लोक अमीर कैला छै आ गरीब कैला छै, से सबके एके रंग बना दियौ। कहलखिन ठीक छै, अहाँ जे कहै छी तऽ हम सबके एके रंग बना देबै। ई केना हेतै, अपना अपना भाग पर सब निर्भर छै। कहलखिन हम नहि से जनै छी, सबके एके रंग बना दियौ। महादेव कहलखिन हे मस्त। गेलखिन, सब एके रंग बनि गेल। गौरी गेलखिन कहला धान कुटऽ लगे, कनि हमरा धान कुटि दे ने। कहै छथिन ई अहाँके हम धान कुटब से हमरे धान पहिले कुटि दिअ तब अहाँके हम धान कुटब। कहलखिन कि जे हमरा कोनो कमी अइ जे हम अहाँके धान कुटि दिअ। आब गौरी सौंसे गाम छिछिया गेलखिन, हुनका केओ नहि धान कुटि देलखिन। गेलखिन कह के महादेव के, हे महादेव, ये जे जेना छलै तहिना बना दियौ। कहलखिन अहाँसँ केओ नहि जीत सकैए गौरी, अहाँके जे जे मोन होइए से से फुराइए, से से करै छी। कहलखिन ठीक छै। तकर बाद महादेव लग बैसल रहथिन तऽ महादेवके कहलखिन, हे महादेव, से लोक छिनरपन करै छै, लोक चोरनी बनै छै, से सबके निशान जे दऽ दितियै तऽ मृतभुवनमे केओ नहि चोरनी रहितै आ नहि केओ छिनारि रहितै। महादेव कहलखिन मृतभुवनमे जे ई निशान, मनमे सोचलखिन जे ई निशान दऽ देबै तऽ सबसँ पहिले हम गौरिये पर अजमाबै छी, ई तऽ शक्ति स्वरूपा माता छथिन, जहन माता बर्दाश्त कऽ लेथिन तऽ दुनियाके लोको बर्दाश्त कऽ लेतै। ई निशान जे भऽ जेतै तहन तऽ केओ किछु नहि करतै, तऽ दुनिया नहि चलतै, पहिले मौते पर अजमाबै छी। महादेव तऽ रहथिन त्रिलोकीनाथ औढरदानी भोला बाबा। कहलखिन हे गौरी, हमरा माछ खायके मोन करैया, से कनि हमरा माछ आनि कऽ दितहुँ कि नहि? कहलखिन हे महादेव, अहाँके माछ खायके मोन करैया, अहाँ पूजा पर बैसू, हम जाइ छी माछ लाबऽ। कहलखिन ठीक छै। माँ गौरी गेलखिन माछ लाबऽ लेल। महादेव मलहबाके रूप धारण कऽ कऽ नदीमे नाव खेबऽ लगलखिन। गौरी हल्ला लगलखिन, रे मलहबा, रे मलहबा, हमरा महादेवके मोन करै छै माछ खाय लए, से कनि माछ तो दे। कहलखिन हम माछ एहि शर्त पर देब जे हमरा अहाँ चुम्मा देब। कहलखिन रे, हम तोरा केना चुम्मा देबौ? कहलखिन जेना दिअ, हम नहि जनै छी, ओ तऽ रहथिन महादेवे, हम नहि जनै छी, हमरा चुम्मा देब तखने हम माछ देब, नीक माछ मारि कऽ देब, हमरा नीक जगह चुम्मा दऽ दिअ पकड़ि कऽ, तब हम अहाँके नीक माछ देब। कहलखिन की से रे, से हम केना तोरा चुम्मा देबौ रे? कहलखिन नहि, नहि देब तऽ हम नहि देब माछ। कहलखिन अच्छा ठीक छै। गौरी हमर देखलथि देखलथि केओ कहीं नहि अइ, परसँ ओकरा सङ्गे झिझरी खेला लेलखिन आ चुम्मा दऽ देलखिन। इएह टाके माछ देलकनि। गौरी लऽ कऽ चलि एलखिन। गौरी लऽ कऽ एलखिन तऽ देखै छथिन पाछाँमे तऽ हमरा नाङ्गरि लटकि गेल। आ एलखिन पाछाँमे हमरा नाङ्गरि लटकि गेल। एलखिन घर तऽ पाछाँमे देखथिन तऽ हुनका नाङ्गरि लटकि गेलनि। की भऽ गेल हमरा गे दाइ, ई की भऽ गेल हमरा? कहलखिन की से गे दाइ, ई हमरा ई की भऽ गेल? तखन गेलखिन घर, गेलखिन माछ ताछ रान्हि कऽ बना कऽ देलखिन हुनका खाय लए। कहै छथिन कि हे गौरी, अहाँके पाछाँमे की भऽ गेल हँ, अहाँ की केलहुँ हँ? हे महादेव, हे महादेव, अहाँके चरित्र केओ नहि जानत। हे महादेव, अहाँ छिनरपन केलहुँ हँ। हे महादेव, हे महादेव, अहाँके अहाँके चरित्र केओ नहि जानि सके। महादेव, छिनारिके ई हटा दियौ, खाली चोरनीएके रहऽ दियौ। कहलखिन अच्छा ठीक छै। कहलखिन कनि काल महा हे मनाइन से अथी एम गौरी, से हमरा मोन करैए जूता पहिरऽके, हमरा कनि जूता आनि दितहुँ। कहलखिन अच्छा ठीक छै, अहाँ रहू, हम नेने अबै छी। जूतावला लग गेलखिन, महादेवे बनि गेलखिन जूतावला। की केलखिन, जूतावला झपलाए लगलै। गौरी देखलखिन, कहलखिन के तऽ झपलाइ छै? दूटा जूता एक जोड़ा चोरा लेलखिन आर की कहै छै से साड़ीके तरमे नुका लेलखिन, काँख तर झाँपि लेलखिन। गेलखिन गौरी, माथ पर हुनका सिंह फूटि गेलनि। सिंह फूटि गेलनि, आब सिंह झपेबे नहि करनि। ओ कतबो झपथिन तैयो नहि झपानि, कतबो झपथिन तैयो नहि झपानि। गेलखिन महादेव लए। महादेव कहै छथिन हे गौरी, अहाँके माथ पर की भऽ गेल? हे महादेव, कहाँ किछु भेलैए, देखू तऽ अहाँके तऽ सिंह फूटि गेल, अहाँ चोरेलियै किछु की? से नहि महादेव, नहि किछु चोरेलियै। तऽ नहि, अहाँ किछु जरूर चोरेलहुँ हँ, ताहि दुआरे अहाँके सिंह फूटि गेल। कहलखिन कि हे महादेव, अहाँके चरित्र केओ नहि जनैए, ई भावट समटू, हँ हम दूटा जूता चोरेलहुँ हँ। आब कहलखिन कहाँ जूता लाउ? आब जूता तऽ हुनका दुनू सटि गेलनि, आब जूता उखड़बे नहि कयलनि। कहलखिन महादेव महादेव, जूता तऽ उखड़बे नहि करै छै। कहलखिन आब कोनो बात नहि, ई स्त्रांगन सबके स्थान भेल, एहिसँ बच्चाके दूध पियथिन, से स्त्रांगन सबके ई स्थान भेल। भऽ गेलनि। तकर बादमे महादेव कहलखिन कि से हे गौरी, हमरा बड्ड भूख लागल यऽ, से हमरा जल्दी जल्दी भानस भऽ गेलै तऽ हमरा जल्दी जल्दी भोजन कराउ, से हमरा कोनो बहुत जरूरी काजमे जायल अइ, हमरा बहुत भूख लागल यऽ। 2-3 टा विष्णु ब्रह्मा सब आयल रहथिन, से 3 ठमन भोजन लगाउ, 3 गोटा हम बैसब आ खायब, आ हमरा से बड्ड भूख लागल अइ। मुरइके रहनि हुनका अथी करऽके, आविष्कार करऽके रहनि मुरइके। कहलखिन अच्छा ठीक छै। की केलखिन महादेव जाबे गेलखिन ओहिठमन बात करऽ ला हुनका 3 गोटामे ब्रह्मा विष्णु महेशमे, तब तक हिनका गौरीके से बड्ड अथी लैट्रिन लागि गेलनि, बहुत ज्यादा लैट्रिन जोर लागि गेलनि। कहलखिन बाप रे बाप, आब कहाँ जाउ, कहाँ जाउ, कहाँ जाउ। चुल्हिके पाछामे लैट्रिन कऽ लेलखिन आ ढाकनसँ झाँपि देलखिन, झाँपि देलखिन। महादेव एलखिन, भऽ गेल भोजन, लगा देलखिन तीनूके भोजन खाना लगा देलखिन, सबटा भोजन लागि गेलनि। जहन खाय लए बैसलखिन तऽ कहै छथिन ये अथी गौरी, जे ओहि ढाकन तरमे की नुका कऽ रखने छी, की चोरा कऽ रखने छी? कहलखिन हे महादेव, नहि किछु छी, अहाँ ओना हमरा किया करै छी? नहि ये, किछु तऽ जरूर ये, किछु तऽ जरूर हमरासँ चोरेने छी, से हमरा दिअ ने। कहलखिन नहि छी किछु, अहाँ ओना किया करै छी? कहलखिन नहि ये, अहाँके जरूर किछु ये। कहलखिन बार बार अहाँके कहि रहल छी महादेव, ओहिमे किछु नहि छै। नहि नहि, जरूर किछु ये। देखै छथिन, जाउ ने ओकरा उघारू ने। देखै छी तऽ ओहि तरमे सँ हरियर हरियर पात झलकै। महादेव कहै छथिन कि से जाउ ओकरा उघारू। आ ओ हुनका लाज लगनि गे माय गे माय गे, हम तऽ एहिपर छी दिशा केने, केना कऽ कऽ उघारियनि? तैयो कहलखिन जाउ ने उघारू ने, अहाँ कैला संकोच होइ छै, जाउ अहाँ उघारू। उघारलखिन तऽ देखै छियै हरियर कचोर मुरइ भऽ गेल। कहै छथिन ओकरा उखाड़ू आ उखाड़ि कऽ धो कऽ काटि कऽ हमरा दिअ। कहल हुनका गौरीके बड्ड लाज लगलनि। कहै छथिन बाप रे बाप, हमरा नेरके से ई मुरइ भऽ गेल, बताउ तऽ केना ई भऽ गेल? आ ओ तऽ सबटा महादेवके चरित्र रहनि, मृतभुवनमे बनाबऽके रहनि मुरइ। की केलखिन, काटि कऽ सब तीनू गोटाके देलखिन आ खेलखिन। कहलखिन मूड़ी तरफसँ जे खायब तऽ ई मुरइ रहत, आ अथीके पुछर तरफसँ नांगर तरफसँ जे खायब तऽ ई गौरी जीके से लैट्रिन रहत। ताहि लऽ कऽ मुरइके काटि कऽ धो कऽ मूड़ी तरफसँ खायब। मृतभुवनमे ई मुरइ बनल। सबटा चरित्र केलखिन मृतभुवनेके लेल महादेव। गौरिये पर चोरीके छिनारिके चोरनीके सबटा इल्जाम लगेलखिन कि ई बर्दाश्त कऽ सकै छथिन कि नहि कऽ सकै छथिन, हिनका चिन्ह देबनि तऽ ई बर्दाश्त करै छथिन कि नहि करै छथिन। ताहि लए ई मृतभुवने लए सबटा रचना रचलखिन। मृतभुवनमे ई रचना रचबै तखने सबके कल्याण हेतै। ई वीडियो अपने सबके केहन लागल से सब्सक्राइब करब आ घंटी जरूर दबायब यौ, आ हमरा जरूर कमेंट चैनलके करब। ई वीडियो केहन लागल अपने सबके से जरूर कहब। आब काल्हि अपने सबके 11वां दिनके कथा सुनायब। 11वां दिनके कथा अइ अपनेके संध्या बियाह आ लिली के जन्म और सुकन्या के कथा सेहो अइ। 3 टा कथा अइ काल्हि खन। केहन लागल वीडियो से जरूर कहब यौ, जरूर कहब। जय मिथिला, जय भोला बाबा।